थारी बाटी माज ई कर ऊ कर काम करैत करैत हमर तू अभी तक कपड़ा ना धोल रहलो आय कथि करे तरही ई भरिया मल दीदी काम करिते छियै। आय गे तू काम करे छी कि खेल करे छी? उहे दुए गो कपड़ा तू धोए ला दिन भर लगा देबी। हमरा चाय दे, हम कुछ ना जाने, 5 मिनट में चाय दे, बुझले न तो देखबे हमर। काम करके ये छिन में बना दे। तू और मम्मी सामान तो गाल फुला दे भा न लगैया काम न थान था, दिन भर एगो कपड़ा लेके दिन भर लगा दी धोएला। काम करे हमरे बना की करबे? सीताराम जय सीताराम। गे बुढ़िया, सीताराम सीताराम कर यह भगवान दतो खाइले पर दोसर काम नहीं भेटो। कथी सीताराम सीताराम कर तैसे बोलिया, तिलक लगा ले, कंठी लो ले, जो बैठ रहे बाबाजी कुटी में। सीताराम सीताराम करला से पेट में भरे वाला हो। रौ टिक डहुआ, तोरा भगवानो के भक्ति करै छौ तोरा डाह उठै छौ आँय? नहीं तो तू अपना बड काम करै छी। नहीं तो भगवान के भक्ति है छै भिनसर साँझ 12 बजे कथी छै, जखनी मन तखनी। रौ अखनी 12 बजि गेल छै रौ, कोन तोहर बाप के घड़ी में 12 बजल छै? हैं, तू हमरा आबै छै ऐसन अथी करै ले, तोरा भगवानो से डाह होइ छौ। आब कथी कर दियौ रे? हैं, एते अरैस तिरैस के सब कुछ कर देलियौ, बहु कर देलियौ, आ तू सब करबी कि हम करबो? हम अपन प्रभु श्री राम के भक्ति में छियै, भक्ति में छियै। वही भक्ति के प्रताप से चढ़वा एते टा भेल छै। वएह दतवा गाड़ी में थारी लाबि के खाल है, सोकाइ सोकाइ के भात। सोकाइ सोकाइ के खा दे तोरा आर के खोले सोकाइ सोकाइ के। सोकाइ सोकाइ के जब जब जते बूढ़ होइ छै तते सीताराम सीताराम करि के सीताराम देखू। तो कथी करियो रे? एहिना कहाँ करै तोर छियै? बहू के नौकर बनी कर जाइयो हम? हाँ, करऽ पड़तौ, करऽ पड़तौ। ई नौकर तोर बनी। बाप के कर्जा हमर धरने छियौ। हमर बहू बैठ के खाना चाहे तोरा काम ई करऽ पड़तौ। झट बहु बढ़नी खड़ा लके जो, हमरा ई रात पाट से मतलब नहीं छै। हमरा हम भऽ गेलै, हमरा बड के लिए तोरा और के नौ पोना हाँ, बड के बड लियो कुछ- कहियो ने हमरा जस हाँ, दे। और करऽ पड़तौ, अखनी कुछो नहि भेल हौ, और करऽ पड़तौ तोरा। रह, रह। ई ढोलक तोलक लाग। ए धैले थप्पड़ कथी धै धैले देबौ थप्पड़ मुँह में। देबही? रौ भगवान के भक्ति के डाह करबी ने ता मन जे जड़तम एहन शराप दऽ देबौ ने हाँ, से तोरा बुझबे। तोरा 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 तोहर शराप लगता, तोहर शराप कहियो ना लगे बला। ढेर नहीं यहाँ लगतौ। तक कहै छै कौआ शराप ने बेंग मोर है से बेंग हाँ कहियो रौ, ना एक भरे दिन कौआ मरियो शराप जाइ ने, छै। बुझली कि नहि? बुझली, चलि जो एकटा से भगवान के स्थल हाँ। में आबि के टिरबी टिरी फीसी हाँ, हमरा तू नहीं ओतऽ देखा। ढोलक सोलक छोड़ि दहिया चल कले हम छोड़बै रे, हम कले छोड़बै? बुढ़िया खाय ला नहि देबो। नहीं दिहा जो, तू ही सब प्राणी ठूस लिहा जो, हम नहीं खेबै जो, बड़ीटा दुनिया छै हमरा। और गए कहै छौ तऽ तोरे कहै छौ नीक ने तू तू। हाँ रो, तू हमर बाप छै तऽ हमरा नीक कहबे ने? नीक कहै छियै, नीक कहै छियै। ले कह तऽ, भगवान के भक्ति राखत राखत डाह होइ छै हैं? ए कथी भेल फुकवा तोरा? अरे बुढ़िया पागल बताह भऽ गेल है ई, जखनी मन तखनी घर में रहबे न करे, कखनो सीताराम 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 करैत रहते बुढ़िया। हाँ रे, सीताराम नहि करब तऽ कथी करब? तोरा बहू के माला जपबौ आ गाय धोपबौ। हाँ। कहीं तेल लगा के सुरेर देबही तबे बड़ हेतौ। शौख जो ने सुरैर दिहै। बुढ़िया याय जखनु जे एबही तखनु हमर बुढ़िया रौ नहि जेबौ जो। तखनु जे झरकत हमर बुढ़िया ने तऽ हमरा नहि कहा से बुआ तोहर बुढ़िया हमर में झरकत। रौ हम जेबे नहि करबौ रौ, एतेटा टोल छै ने, हम मांगि के खेबै तोरा ओतऽ नहि जेबौ जो। जो ना बहू के ते हम भगवान के साड़ी भक्ति धोबिया करे वाली जो नहि जो ना बहू के साड़ी धोबिया तू बड़ बुझैया। नहि बजा, कह करो बजा। बौआ, एकरा भगवान से कोन डाह छै रौ? बजा। वएह भगवान एते टा के वएह ने जन्म अथी देने सृष्टि करता छियै वएह प्रभु श्री रामचंद्र जी। हाँ। आँय, आ एकरा डाह उठै छै भगवानो से, कह कतऽ भऽ के रहतै ई? रे। कहियो सुख शांति हेतै एकरा? काकी जे आँय? जे बहू कहै छै से से करै छौ। हँ रौ, ई बहु के गुलाम भऽ हाँ, गेल छै, देखी ई ने। भरुआ भऽ गेल छै। ले बजा बजा। रौ बौआ बजा तू कनी। हमरा तऽ ले। नहिए होइ छै। रौ हमरो कहाँ होइ छै, आब की करू? यौ हरदम कामे धंधा, कते काम करबै अहाँ यौ? काम नहि करबै तऽ खाइ लए के देत? एकटा देखने छी चंडलवी के, जखन तखन चाय दे, 5 मिनटमे भात दे ई। ओकरो आरके कहबै काम करै लए तऽ नहि हैत, खाली अहीं काम करला से हेतै? अहाँके कहै छियै कमाइ लए जाइ लए तऽ कमाइ लए जेबे ने करै छियै, 2 पैसा घरमे देबे ने करै छियै, आ ओ कमाइ है पैसा दै है, ओकर काम नहि करबै तऽ देत खाइ लए? घरसँ 2 मिनटमे निकालि देत। अगर मौगी के तू हमरा भरे मरे तारी है, खाइ ला के देते के भात? मौगी काम ना ध्यान दैहे तो भरे मल दे दिन भर, और मारम ना एक मुका घरे से निकाल दम दुनू जन, बुझले? आ तू कथी तकैत तोरा कथी कहले रहली चौक से तरकारी लेके आएला? खाली हमरे सबके कहै छी, तोरा सब कहियो काल के भी तरकारी सरकारी घर में रहे के हो कि ना रहे के हो? इतना बता। खाली अथी घर में रहे के हो ना? खाली होते तोरा सबके जो कहियो काल तरकारी आने। रे रे रे, एने सुन, एने आ, आ जल्दी एने। तोर के कथी? घर में रहे के न रहे के आओ तू जब हमर बात और न मानबी ना तो दोनों जन धुन के निकाल। उठ उठ, मुंह निकाल, जो हे हे भौजी, जो, जो जो हे भौजी, हे हमर कहल न मानबी ना तो दोनों जन भाग, हमर घर में रहना जरूरी न हो, निकाल। हे भौजी, आप जे कहबी से काम करबो, लेकिन घर से नहीं निकाल भौजी। कतऽ जेबै हमरा और के? जे कहबी से काम करबो। ले हाँ दीदी, सब काम करते दीदी। ले भेलो, तू जो जल्दी खाना बना के ले आ। आ तू हाथ पेशाब कर ली, तोर बाप साफ करता हो, तोर भैया आई तो टॉयलेट में जा रहा, जो साफ कर। अहूँ काम करू। कथी मुँह लटका के बैठल छी? आय तो कथी खुश रह के रहू हमें बैठल? खुश रहबी तब तब ने हमहूँ नीक जकाँ से रहबै। खुश रहे दे तो दाम रे, देखै छी एगो घर के दुनू मर्दा मौगी के एगो काम अढ़ाई छी तो 4 घंटा लगा दै छै, उहो न करै छै काम, साफा तो निमन से रहे न दै छै। एगो तू ही खाली कमा के घर केतना चलाइत रहबी? आय तोरे कमीनी से भेतौ सब दिन, दुनू जन के फोकट के पाल ले रहै छै। ओहो सब करतै ने काम। मानि ले अखनी हमरा काम भेटल है तऽ हम काम करै छी, ओकर घरवाला के काम नहि भेटलै तऽ अखनी घरे में घोसियाल रहै। कहिया काम मिलतै? कहिया जिंदगी भर ओकन के बोझ उठा के रहबै बोकले? एकटा बुढ़िया जे हो, वह बुढ़िया ढोल न लेने रहै छौ अथी में, मरबा में, भगवान के अगाड़ी में। बुढ़िया के दारू कामे न जुड़ै छै। सीताराम सीताराम करैत रहै छौ। बुढ़ियो के हम जैसे बड कहलिए, मैया एतौ ने तऽ मैया के तू झाड़ देहे। हम मैया केतना के कहबे ना कुत्ता के लंगड़ी टेढ़े के टेढ़े रहतौ, केतना कहबे ना सीताराम सीताराम करते रहतौ दिन भर। ओकरा हम बहुत बात कहलिए, कहलिए देतौ यहाँ भगवान खाइ ले, यहाँ भगवान पेट भरि देतौ। सबके बोझ मुड़ी में बोकले रहिए जिंदगी भर। ओते टेंशन नहि कर, टेंशन करबिही तऽ दिमाग की फैल भऽ जेतौ, पागल भऽ जेबही। कनि स्थिर पागल से तो रह। करिए देल है। अब देख ना सड़क के अब सड़क के सड़क के बवाल खाली बाकी हौ। छोड़ ने, हे नहीं मानतौ ने, 2-4 दिन और देख, आ कहबै काम करो जो तू, या नहीं काम करते ने तऽ अपन भिन्न भऽ जेबै, बात खत्म। ओ अपन घर रहतै, हम तू अपन घर रहबै, कमेतै तऽ खेतै आ नहि कमेतै तऽ नहि खेतै। हाँ हटा ओ बात, तोरा कहले रहलिए बाजार से लेला चूड़ी हाँ। आ पायल आ हाथ में के हाँ हाँ कंगना हाँ ले ली। हाँ हाँ, ओ लाबि देने छौ, कोठी में चढ़ा के राखि देने छौ। चल पसंद पड़लो कि नहि पर चूड़ी, चल तऽ देख ले कनि, चल या। कनिया मर कोने गेलै? कनिया है है लाबऽ खाइ ले, आब हमरा बड़ भूख लागि गेल। बजबो नहि करै छै, कोनो छै? लाबऽ कनिया खाइ ले, भूख लागि गेल। लाबऽ। ओते बैठू, हम खाना लए के आबै। जा लाबऽ। ए, कथी के खाना वाला? बुढ़िया 3 बार सीताराम सीताराम करे तो उ कहला से पेट ना भरल से खाना खाबा काम नो म खाए ला मांगे चल ना मुंह उठा के। आब नीक लग हो कि नहीं के सुनै ले? हाँ सीताराम सीताराम नीक लग हो कि आप पुतहुआ के बात सुनाना नीक लगे हो? जाले ला काम ना करे ताले ला खाना सारा बंद कर दे कर। आब केना हेतै देखिया। आइ रहो तोरा और के अखन के हमरा एना करै छी तऽ ई घर दुआर एते के करके तोरा नैहरा से लादि पादि के मौगी लाबने छ? लादि पादि के लाभ नहीं आँय? नहीं छै तैसे की पहिने छल तोहर घर, आब हम कमा के खिबै छौ, आब छी हमर घर, हमर बहु तोरा जे कहतौ से करऽ पड़तौ, बुझली बुढ़िया? माय, हमर लहरा से फोन आयल छलै कि मम्मी बेरामी छै, ओते जाय लए पड़तै। कथी कहै तारी गे? लहिरा लहिरा ओहिरा केनहु नहीं के कल वाली इजना रह, तू जाबी तो क्या काम करतौ? तोर बाप आके काम करतौ? हाँ, ओकर लहिरा के कथी कमाल खाए है। वएह त ई बुढ़िया कर छै ना कि हम बुढ़िया से पूछै छी, ई बुढ़िया कुछ ना जानै छै, घर के गार्जियन हम बारी, हमरे से पूछिए। जे कहे कहै से हमर बहू के पूछ, बुढ़िया के नहीं बुझली कि ना के हमर बहू छै गार्जियन। कर घर में काम कर। ई लहरा जाय वाली बड नहरा जाय वाली भऽ गेल। सुनि लेलहक ने, हम एहि घरके आब कोइ नहि छियै, हम नौकरनियो से बेस्तर भऽ गेल छियै। जेहन तू तेहन हम, हमरा कथी कहै छ? ओहि मलिकनिया गिरथनियाके पूछक ने आ ओहि लोलवलाके। घरमे रहैके छौ तऽ जएह जएह कहै छौ सएह सएह कर। हमर आब कोन छौ, हम पाकल आम छियौ, कखनो टूटि खसबौ कोनो अथी नहि छौ। हेतै माई, जेहा जेहा कहतै सेहा सेहा करबै। करऽ पड़तौ की करऽ पड़तौ, जेहा कहतौ सेहा करऽ पड़तौ। कथी छै ससुरा से नहिरा, नहिरा से ससुरा, भने मरिए ने जाइ छौ तोहर माय अस्पताले में, बड़ माय लग चाही, माय के देखऽ जाइ। ए, तू कथी बारे गोबर के चोता रखना बैठल, जाके चिया बना के ले आ जल्दी। काम न धान दा दुनू जन बैठ के गप सने दा। ओकरा कहै छियै, एकरा कहाँ कहै छियै? एकरो कहै नहि ई बुढ़िया के मुँह लटका के देखै छियै ने बैठल रहै। एकरा कथी कही, खाली दिन भर सीताराम सीताराम हाँ, करैत रही, आय आय के एक सीमा भात खेते खा नहि, खेते नहि आबी। तोरे बाप के कमेला एक सुपा खाइ छी, लाइद पाइद के बाप ना कमाई दे कथी तोरा कमाई खाई ना बुढ़िया, तू कमाई से दिन भर जनमा के हरे राम, से हरे राम केने जपैत छै रही। जनमा के केन तू एतेटा काया दुआ बनेली। हे बुढ़िया, बेसी बोले तो घर से निकाल देबो। हाँ, भाषण नहीं ठोक, चल छोड़ दे बुढ़िया, चल अपना दुनू प्राणी खे बुढ़िया, कुछ भूखे मोरा डर हटा जो सीताराम में पेट भर तू, जो सीताराम करने से पेट भर जाहु ने, जो सीताराम करे। रह रह यह दशा है तो तू। हाँ, दशा है छौ नहीं देखै छी बुढ़िया, हमर से मुहे मुहे ने देबो हम एक ये लगा के ओना छिटिया के खस। रह रह यह भगवान तोरा सब कुछ कर देतो।